भैया, हम छियो मराठी गुवाहाटी वाला, तोरा सबके खेल देखेबो बिहारी वाला। बैठ जा सब आदमी। अरे तहू बैठ ना, तोरा अलग से कह पड़ते। अभी मंत्र, अपना मंत्र से ओहिमे से सांप निकाल दे। दौड़ो, साइड हो जा बुआ। कोई आदमी ओकरा झूठ नहीं समझिया, झूठ समझबा तो घर सही से नहीं पहुंच पेबा। मदारी वाला के खेल जरूर पसंद है तो कोई आदमी अपन मुट्ठी नहीं बांधा, मुट्ठी बनवा तो अभी खेल नष्ट हो जेते। सब आदमी मुट्ठी बांधू, कोई मुट्ठी नहीं खोलब। तो जनाना छै कि जनानी? जनाना। ठीक है, बैठ, बढ़िया जगह बैठ। ओए खेल भ रहल है। सांप देखने छै कि नहीं? सांप केना करैत रहे? एहिमे से निकल तू अभी सांप। ए तोरा हम लड़की बनैयौ, लड़की बनबी? हाँ। ए सोनमा फोन किया नहीं उठबै छी? सोनमा तोहर फोन बंद बतबै हो। ए धरबै सर। झाइट बनेगा, आपने तो मुट्ठी खोला रखा है, तो कहाँ से बन पाएगा? से मंत्र मारबू जब बुढ़वा बन जाबे तहू। ओए मदारी वाला, बिहारी वाला, ओए, तो आब लड़की भ गेलै। चेक कऽ ले बाथरूम में। सब आदमी के लड़की देखा है कि नहीं? हाँ, अब तो लड़की भ गेलै। हमरा तो भैया अब कनी देर में उहो गायब होतो। ओए तनरे स्व स्व स्व। लै छै। अब तो लड़का बना दियो कि लड़कियां रहबे? लड़का। हाँ, भ गेलै तो मर्दबा बैठ। खेल वाला भैया। हाँ। लेकिन तोरा माना पड़तो। हाँ? कत्ता सही टैलेंट लाल सौ सीख कर। ई बुधरा भीड़ पर सा।